तऽ की हाल छै यौ मिथिलावासी? मिथिलावासी, देखियौ, एहिठाम दीप प्रज्वलित कऽ कऽ आठ आठटा पुस्तक के लोकार्पण भऽ रहल छै। बता दी जे ई कार्यक्रम मधुबनी मे केंद्रीय पुस्तकालय भवन के सभागार में आयोजित कयल गेलैए, जे अपने सब देख सकै छियै। बता दी जे आठ आठटा पुस्तक के लेखक छथि डॉक्टर अयोध्या पासवान, जे पूर्व प्राध्यापक छलाह हन। आइ जे छै से आठ आठटा पुस्तक के लोकार्पण केलथि है। मुख्य अतिथि के रूप में देख सकै छियै डॉक्टर महेंद्र राम जी, जे मिथिलांचल के जानल मानल और पहचानल जे छै से कवि छथि, लेखक छथि, जे एहि कार्यक्रम में पहुँचलथि है। मधुबनी के कोना कोना से बुद्धिजीवी सब जे छै से पहुँचल छलथि है आ एहि पुस्तक के लोकार्पण केलथि है। अभी मिथिला दस्तक के पत्रकार इस पुस्तक लोकार्पण समारोह में आठ पुस्तकों के लेखक रचयिता डॉक्टर अयोध्या पासवान सर के कर कमलों द्वारा सम्मानित किया जा रहा है श्री राम सुंदर जी को, जो मिथिला दस्तक चैनल इनका यूट्यूब, फेसबुक पर चल रहा है। सर, बहुत बहुत धन्यवाद। आ सबसँ पैघ बात ई छै जे सर हमर जे छै से गार्जियन सेहो रहलथि हेँ। लगभग 10 साल हिनका सान्निध्यमे जे छै से हमसभ हॉस्टलमे रहलहुँ हेँ आ हॉस्टलमे पढ़ैत जहन रहलहुँ तऽ हमर उपा अधीक्षक रहलथि हेँ हॉस्टलके। किताब कनि हाथमे लऽ लियौ ने। साहब, हमर लिखित और संकलित पुस्तक के लोकार्पण केलहुँ, एहि लेल अपने सबके कोटिशः धन्यवाद। विद्वतगण, हम तऽ कोइ पहिले नहि छलहुँ, शिक्षण पेशामे छलहुँ, लेकिन बादमे प्रेरणा प्राप्त भेल तऽ किछु लिखऽ लगलहुँ। ओहि क्रममे ई पुस्तक सब हम लिख सकलहुँ।